गांजा के तस्करी में पुलिस पकड़ा गेलै। अहिरे वाह, ई कोन खबर एलै? गांजा बेचनिहार के पुलिस पकड़ लेलकै एहन खबर तऽ बहुतो सुनने हेबै, लेकिन गांजा के तस्करी में पुलिसे पकड़ा गेलै ई कोन बात भेलै? हँ, इहो कोनो आन जगह के नहि, अपना मधुबनी जिला के बासोपट्टी के खबर है। नेपाल से गांजा चलि अबैत रहे, पिकअप पर लदा कऽ 419 किलो गांजा अबैत रहे आ ओहि गांजा के पार करऽ में सहयोग करैत रहे 112 के गाड़ी। 112 के गाड़ी जे लोक के सहायता के लेल एहि प्रकार के चीज के रोकऽ के लेल अबैया, लेकिन 112 के गाड़ी ओकरा आगा पाछा जे है से सहयोग में जाइत रहे। मधुबनी के एसपी साहब के जानकारी भेलै तऽ मौका पर पकड़ल गेल। एहिमे पिकअप के ड्राइवर समेत 4 आदमी पकड़ायल है। संगे संगे बासोपट्टी के थाना प्रभारी के सेहो जे है से सस्पेंड कऽ देल गेलै। ओकरो मिली भगत एहिमे कहल जाय है। तऽ आन आन सब मीडिया पर चलि रहल है 112 के गाड़ी एहि गांजा के पार करबैत रहे, संगे संगे रहे। ओना एसपी साहब अपना मुँह से स्वीकार केने कई बात के जांच कयल जा रहल है। जांच के बाद जे अगर सही तथ्य पता लागत ओहिके हिसाब से उचित कार्रवाई कयल जायत, लेकिन थाना प्रभारी के सस्पेंड कऽ देने। आब सोचि लियौ कि जे रक्षके अगर भक्षक भऽ जाय, जेकरा कानून व्यवस्था बनाबऽ के लेल जेकर ड्यूटी देल गेल है, वएह एहि प्रकार के धंधा करऽ लागे। ओना तऽ गाहे बगाहे सब कोइ जनै छियै कि चाहे दारू के बंदी हुए या कोनो बंदी हुए, ओहिमे पुलिस प्रशासन के बिना मिली भगत से ई काम नहि हुए। हाँ, आए दिन सब दिन अखबार में छपा है कि एतेक दारू पकड़ेले, एतेक ई पकड़ेले, लेकिन ओ सब पकड़ाइए जे सब थाना पुलिस के पाई नहीं देने रहे। बाकी जे मीडियो वाला है, चाहे वो प्रिंट मीडिया हो या कोनो मीडिया वाला है, वो वह बात के छापे है या उजागर करे जे थाना ओकरा कहे है। फिर थानो वही बात के उजागर करे है जे थाना वाला के पाई नहीं देने रहे। अब सोच सकै छी कि सरकार हल्ला कर रहल है भ्रष्टाचार जे मिटा देवे, भ्रष्टाचार जे मिटा देवे, लेकिन एहि के एक रत्ती जमीन पर कोनो असर होइत नजर नहीं आबि रहल है। आ भ्रष्टाचार के प्रमुख रूप से दूटा पहलू है, घूस आ घोटाला। घूस तऽ अधिकारी लैए, सरकारी अधिकारी कतहु चलि जाउ, अहाँ थानामे चलि जाउ, ब्लॉकमे चलि जाउ, जे सरकारी अधिकारी है ई बात के ओकरा एको रत्ती एहसासे नहीं कि हम तनख्वाह लै छी जनता के काम के लेल। ओ तऽ बुझे है कि जे हम पढ़लिए लिखलिए या घूस दऽ कऽ जेना तेना नौकरी लेली, ओहि साथीमे तनख्वाह मिल रहल है। हम जे ककरो काम करबै तऽ बगैर घूस के नहि, उपाय देतै तभी ओकर काम करबै। घूस एगो विधा है भ्रष्टाचार के, दोसर घोटाला है। तऽ घोटालामे शामिल के जे सरकार कहि रहल है कि भ्रष्टाचार मिटा देब, सरकार है के नेता सब मिलकर सरकार है। आ भ्रष्ट आ घोटालामे तऽ पूरा हाथ नेता के रहैया, चाहे कोनो प्रकार के पुल बने कुछो बने ओहिमे ओकरा कमीशन चाही, वएह घोटाला है। या साफके घोटाला होइए या नहि तऽ कमीशन आंशिक रूप से घोटाला होइए। तऽ सरकारी कर्मचारी आ नेताजी सब मिलकऽ ई भ्रष्टाचार के खेल कऽ रहल छियै। आ झूठो के सरकार ई कहि रहल है कि हम भ्रष्टाचार समाप्त कऽ देब, भ्रष्टाचार समाप्त कऽ देब। अगर वास्तवमे भ्रष्टाचार समाप्त भऽ जेतै तऽ नेताजी सबके तऽ कमाइए बन्द भऽ जेतै। अहाँ सोचि सकै छियै कि एक पर एक कानून बनलै, एक पर एक कानून बदललैए, अखन तक किले नहि एहन कानून बनलैए या बनबै पर सोचि रहल अइ कि जे कोनो अधिकारी 1 रुपैआ घूस लैत पकड़ल गेल, ओहि समयमे ओकर नौकरी साफ कऽ, साफ कऽ, ई नहि कि जे सस्पेंड कऽ देलकै कनि दिनके लिए हटा देलकै, नहि, साफ कऽ खतम भऽ जाइके चाही। आ कतेक पाइ ओ सरकारसँ उठौने पूरा ओकरा वसूली होबाक चाही कुर्ती जब्दीके साथ। अगर एकटा दूटा अधिकारी के साथ जखन के होय तऽ लोक के अंदर कानून के खौफ हेतै, कानून के खिलवाड़ बना देने। आ ठीक इएह कार्रवाई नेतोजी सब पर होबाक चाही जे अगर एको रुपैआ कोनो रोड है पुल है कतौ, ओकरा ओतबे अधिकार है जतेक ओकरा तनख्वाह मिले है। अगर एको रुपैआ कतौ कमीशन लैत पकड़ल गेलै या सिद्ध भऽ गेलै तऽ तत्काल ओकरा बर्खास्त करक चाही, सबटा पद उद सब समाप्त आ ओकर सम्पत्ति जब्त होबाक चाही, तब ने जाके जे से ई सब खत्म हेतै। झूठे के हल्ला केला से कि जे हम भ्रष्टाचार खत्म कऽ देब, भ्रष्टाचार खत्म कऽ देब, 1 रुपैआ नहि घूस दैके, आ बिना घूस के कतौ काम भऽ नहि रहल अइ। तऽ ई सब सुनि कऽ एकटा नौटंकी मात्र लगैया। प्रशासन के बात करी तऽ जनता तऽ मजबूर अइ जेतै कतऽ। अगर कोनो प्रकार के घटना होइ तऽ हारि थाकि कऽ जाय पड़ै थाने लग, किएक तऽ ओ परेशान रहैया। आ थाना कोन प्रकार से इंसाफ करैया समझ लियौ, जकर विधे ई होइ, जकर सोचे ई होइ कि हर चीज ओ पाइ के लेल करतै, अपने आत्म अपन सब कुछ बेच देने है पाइ के लेल, ओकरासँ कतेक न्याय के उम्मीद कऽ सकै छी। लेकिन आम जनता करतै कथी, जरूरत पड़े है तऽ फेन फोन ओकरे करऽ पड़े, मजबूरी अंदर से किनको आम जनता के समान नहीं है पुलिस के कर रहल है। आप देख लियौ टटका घटना हम अहाँके बता दी, मधेपुरा में 3टा थाना प्रभारी के एक साथ एक्सीडेंट में मौत भऽ गेलै। पटना से कोनो शिक्षण कार्यक्रम रहे, ओहिमे अबैत रहे, ट्रक के अंदर घुसि गेलै, नियंत्रण भऽ कऽ अनियंत्रित भऽ कऽ गाड़ी, 3टा थाना प्रभारी एक साथ मरि गेलै। ई बात एहन दुखद भेलै। एहिपर सरकारी जे व्यवस्था है ओ सब तऽ पाइ ताइ देलकै अपन ओकरा जे परिजनके संगे जे है से कहलकै एकटा अनुकंपा पर नौकरियो परिवारमे हेतै, जे सब है सरकारी सिस्टम से केलक। लेकिन आम जनताके अंदर एक रत्ती थाना प्रभारी के लेल कोनो संवेदना नहि, एकटा कुत्तो शोक नहि मनौलक ओकरा सबके नाम पर। ओहिठाम अगर देश के कोनो सेना सीमा पर शहीद भऽ जाइ है तऽ इलाकामे पूरा शोक के लहर दौड़ जाइ है। कैला नहि लोकके अंदरमे शोक एलै? किएक तऽ अहाँके व्यवहारे ओहि प्रकार से अपन आत्मसम्मान, अपना अपन सब कुछ मनुष्य पाइ के लेल बेच देने, जे कुछ कऽ रहल अइ सब कुछ पाइ के लेल कऽ रहल अइ। तऽ फेर ई सिस्टम केना कऽ सुधरत? एकेटा उपाय लागि रहल अइ जे कहलियै कि सख्त सख्त एहन कानून बने तऽ कदाचित ई सिस्टम सुधरि जाय तऽ सुधरि जाय, ओना ओना सुधरैके कोनो उम्मीद नहि लागि रहल अइ। अपने सबके की केना विचार पर कमेंट कऽ कऽ बतायब। मिथिला जय मैथिली, जय हिंद, जय भारत।